तऽ कतऽ छियै पूर्णिया, कटिहार, सीतामढ़ी, सहरसा, बेगूसरायके वीडियो क्रिएटर? कतऽ छियै मैथिलीके सेवक? आगाँ अबियौ आओर ई विनय बिहारीके सबक सिखेनाइ जरूरी छै, आओर विनय बिहारीके तऽ माफी मांगऽ पड़तै। मधुबनी, दरभंगाके अलावो मिथिला छै। मैथिली इंडस्ट्री पर, मैथिली भाषा पर ई विनय बिहारी, जे विनय बिहारीके कखन की बाजै छथिन, हुनकर बाजैके कोनो ठीक नहि छनि। हुनकर कतेको इंटरव्यू अहाँ देखियौ, कखनो किछु कहता, कखनो किछु कहता, आओर मैथिली पर टीका टिप्पणी, मैथिली भाषा पर टीका टिप्पणी। तऽ कतऽ छियै पूर्णिया, कटिहार, सीतामढ़ी, सहरसा, बेगूसरायके वीडियो क्रिएटर? कतऽ छियै मैथिलीके सेवक? कतऽ छियै ओ मिथिला मैथिली करैवला ओ आवाज? कतऽ छियै ओ मैथिली, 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 हर जगह मिथिला, मिथिला, मिथिला? कतऽ छियै ओ जे मैथिली कलाकारके टारगेट करै छलियै? आगाँ अबियौ आओर ई विनय बिहारीके सबक सिखेनाइ जरूरी छै, आओर विनय बिहारीके तऽ माफी मांगऽ पड़तै। माफी नहि मांगता ताबे हुनका ई छोड़तनि नहि मैथिली इंडस्ट्री। मैथिली भाषाके प्रति अगर केओ आँखि उठायत तऽ ओकरा बर्दाश्त कतई नहि कयल जेतै, ओ केओ होथि।